अबे जा सन पापड़ी ले जाय जा। हाँ, खाना पायल में सन पापड़ी बाबा, पायल में बियर बोतल में सन पापड़ी। अबे जाओ ए धिया पुता सब खर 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 खरिया बोले, धिया पुता के मनमा डोले, सन पापड़ी किन किन खाय। अबे जाओ बच्चा सब, ए ढुनमा ढुनमी सब ले भी सन पापड़ी। सन पापड़ी सन पापड़ी डमरू नहीं है दीदी, डमरू हो हरा गेल है, चोरी भऽ गेलै। सन पापड़ी लेबही बौआ? हाँ ले। अबे जाओ जते है पायल केस में सन पापड़ी ले जाय जाओ। ला ई पकड़ तब बौआ। ले हाँ। डमरू निकालि लै छी आब धिया पुता सबके बोल सन पापड़ी लेबे? ए सन पापड़ी अबे जाओ, सन पापड़ी ले जाए जाओ, सन पापड़ी ले। ला ये नीला कैला हंसी लगे बौआ रे, कैला हंसै छै? पायल नहीं हो मम्मी के? आँय पायल ने लोक लै है ना। ले हाँ ओ सन पापड़ी अबे जाओ, सन पापड़ी ले जाए जाओ। फेंका ना बाबा। अरे क्या फेंके थी तू हमें सिखेबा जल्दी जल्दी काम कर। चल जा जा। एक बार फेंका तो आइला ने ओए में भाग ले आप कते तरियाबे छा। अरे कते कपार खेबा तू, तू काट कर ले ना सबटा अधिकार ऊपर रख ना। आबा ना ले कर ना बुआ, हमरा डार दुखा गेलो, हम थाकि गेलियै। एक राति काम करे छा कहता थाकि गेलियै। ले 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 निकल जल्दी। छोड़ दबा हम वहाँ बैठ रहब। मारबो अखनी छोड़ देबा, जबरदस्ती छोड़ देबी। ले। हे देव। करबा। ले न कर, जल्दी कर ना। तब भी रे छा आइला हम कहते अकेले करियै। अरे चट्टा। आह! ओन्नी कतऽ जाइ छह? अब फेंकबो एतऽ से ने हम। निकल जाइ। बाबा! कथी भेलै? तखन बरफ बला आले, तखन एगो बरफ कीन दिअ। अच्छा, बरफ बला से कथी भेलै? जोन काज कर ना। नहि कीन देबा तऽ हम करबे नहि करबा। अरे तोरी के। हाँ। जोन बुआ बुआ कर हाँ, नहि करबै, तू कीन देबा कि नहि? देख। ताले ले कीन देबा, ताले ले करबै ले। ले जोन ओते तू फेंक दे माइक जते हिसाब के ऊपर में कर। हाँ, तोरा हाथ चल, पे। एक गो कीन दिअ। अरे पाई नहीं है। हाँ, तोरा तू झूठ बाजै छ, चल ना। देख जा। चल ना। कहै छै पाई नहीं है बाटे रे। चल ना। तेरी के। अरे देख जा। बर्फ था। बर्फ नहीं है सन पापड़ी है। ए, वह सन पापड़ी है, चल, चल। ना, तू लेबे, रुका। चल, जा। रुका ला। रुका, हो कीन दे। ए, रौ, मारबो नहीं। हाँ। ए, कैला रुकला, हम जाओ की कथी? रुका ला, तन बौआ, तन बर्फ हेतौ ने, बर्फ तोरा हम कीन देबो, ई, बुझलौ? हम सन कल- पापड़ी ने कहो बुखार लगतौ रौ। गर्मी में कीन दह जे यार, बर्फ खेते तऽ गर्मीए करतै। अब तू तऽ देहने जाओ, धिया पुता के खाली बिगाड़े वाला काम करे जा। बिगाड़ऽ के की बात भेलै? बर्फ खाइ तऽ गर्मी नहि करै है, खाइ में बड़ ठंडा गर्मी करै है पेट चल में। तोरा बर्फ वाला आइसक्रीम कीन देबो, आइसक्रीम वाला आनतै ने तोरा हम सुन कीन ना। देबो। तू आओ जे ए। खाइ के लेला। बियर के बोतल जे रहै है, रहै है, हाँ। तकर दै छियै, पायल के दै छियै आ केस के दै छियै। पाइ के नहि? पाइ के नहि दै। आ, देखली, ले चल। तो कहला पाइयो के दै छियै। ले चल। लाबा, लाबा, कते रुपया लाबा? पाइ। लाबा। 2 रुपया के दह ना। 2 रुपया के? दह। ओहि दुआरे कहै छौ 2 रुपया के नहि भेटी। कमती में तऽ लेबा तऽ पाँच 5 रुपया, रुपया 10 किन रुपया। देला। अच्छा, दह, 10 रुपया के दह। दे ना जल्दी हो। ढौआ मांग ना। है, दबा तब ने ढौआ, ढौआ, भागे नहि छै, क्या यहाँ तू घर है। तो तऽ ओहिना खोरना लगै छै। जल्दी चप्पलो नहीं लगा के तो मम्मी, मम्मी, आँय? सोन पापड़ी कीन देना। सोन पापड़ी? एते रौदा में सोन पापड़ी खेबी मन नहीं खराब भ जेतौ? आँय? नहीं होतो, चल न घर में चलिए। कतऽ हो सोन पापड़ी वाला? वाह देखै छी। ओ तऽ मने मनुआ लै छै, कथी कहियौ, नहि कीन देबै कहै छी तऽ चल चल कीन दै छी, चल। तऽ बच्चा सबके मन बिगाड़ के राखी। तऽ हमहूँ बड़ खरनायल छा। हे तऽ दहन ने 10 रुपया के दहन ने। तऽ दै छियै ने, बच्चा सब अबै है तऽ कनी काल देरी कऽ दै छियै। हाँ। हाँ। सोन पापड़ी हाँ। हाँ। दह दे 10 रुपया के। दिन देखा दे चलि अबै छ, बच्चा सब सुनै है अथी उ डमरू बजै तऽ कहै ई कीन दे उ कीन दे। ना जल्दी। हाँ। से हक मगर 10 रुपया कतबे हो? तऽ कते एक ढाकी दऽ दिअ? हमरा तऽ सोना से महग छ। हाँ तऽ महग नहीं है। सही कहे काका, हौ इतने नहीं दे है 10 रुपया के, 10 रुपया के मोल है ना। तऽ जे दैया कि नहीं ला लाम ना, जे दैया तकरा से लऽ लेब ला। ई कोन बात भेलै हौ? हम मने ढौआ में देबे धिया नहि पुता करै छै, कानि पहिला रहल छै, बात कथी है। बात करै छै? एकरा सबके मन बढ़ल यऽ, तू नहीं बुझी छा। ले। हम ओना ढौआ में नहीं दै छियै दीदी, हमरा बियर के बोतल केस पायल भेलौ ने? गोर में पायल है। हाँ चांदी के है दऽ दियै। चांदी के हौ। नहीं लै छी। एना बेच के उ घर हमर छै, ओहि आबि के पाइ लऽ लिअ, देबो चल। हौ ओ बुढ़बा, जाय, मने पहिले ओतऽ हम भागि जइयै। जेबै, पहिले भागि ओतऽ जेबै। हम जइयै, पैसा इएह घर है तऽ तू नहि आबि सकै छह। आइए, आबऽ जल्दी तऽ से। केना टोल पर आबै छह? हे अखन तऽ मार डमरू से हम मुँह हे, हम कऽ देबऽ सब बुझि बुझि गेली। दस रुपया के अभी ओहि लऽ लिअ। दादागिरी करऽ लगै अच्छा, छै। करै छै। तोरे टा चलै छौ। केना तू बजै छह हौ? हे बुढ़बा बड़ छीछा खराब है, बेटा के लऽ कऽ एलै या लऽ कऽ गेलै। तऽ तोर दोकान नहि बढ़तौ। तऽ की सेनो टिकली कहलू? से बात एहन थोड़ी हम मुँह, कहै छी। ओहन मुँह। लपच कनि ललितगर हेबाक चाही। हे देखियौ, एहन एहन पायल रहै है तऽ लोक दै। एहन तऽ मारे फेकायल हमर। हाँ तऽ लऽ कऽ आउ ने, दऽ दै छी। घर दूर है, ओहे घरे जाइ छलै। दुनू 10 रुपया के दू। इधर अपना गेलै ओकरा। पॉकेट खर्चा दुआरे जे है से हम अथी कऽ दै छी। ये तऽ यहाँ खाउ ताबत बच्चा के दिअ कनिका हमर, हे ई देखैत रहू, हम अबै छी बुढ़बा से ढौआ लेल। लऽ ले हे, होतै? जल्दी आब हमरा घर उजर। हम जल्दी अबै छी। आ बुढ़बा ले, हाँ तऽ, हो। हाँ। हमहूँ खाइ छी। हाँ कनिका हमर नीमन लागे हौ। ले तू खा ले, हम ओहिमे देखते रही कनि ओकरा देख लियौ ओहिमे से निकाल। आउ से निश्चिंत भऽ कऽ बैठल छै, हमरा जे है से जाइके है दोसर ठाम। मगर कथी भेलै? ढौआ लाबऽ ने। ए तऽ हमर घरे यहाँ छै, देखल हँ ने? हाँ। दुकान करबै बा, बुझलक कि ने? हाँ। आब ये कोनो दिन लऽ लियै ने 10। वो बात नहीं है, लाबऽ जल्दी से हमरा, हम घर है तऽ कथी हम देख देख कऽ चाटूगा। लाबऽ लाबऽ ढौआ लाबऽ जल्दी से। हौ जा ने, नहि पाइ खुला नहि है की? कथी खुला नहीं? लाबऽ ने 500 कि हजारी हम खुला कऽ दै छियै। तोरा 10 रुपया खातिर हम हजरिया खोलियै? ए तऽ खाइ लऽ कैला। हौ लाबऽ ढौआ लाबऽ। जा ने, जा जा। ढौआ लाबऽ ने 10 रुपैआ, 10 रुपैआ लए केना खेखनो जा पड़ै। ने, जा जा जा। हौ हमरे ढौआ हमरे है भाई, ढौआ देलक ने देला तो? ए, दिमाग खराब नहीं करो ना। अखन तऽ मार ढेपा से हम रखबऽ से बुझला तो घर बनै छै के मतलब कथी? तू जे देते बाट पर ढौसा को खेबा। तोहर बाप को लगला कर जा। हाँ? अरे तऽ ढौआ कहने देतो। कथी के ढौआ? सन पापड़ी के ढौआ। देखबा हौ। कथी देखेबा? कहल जा ने जा, देबो। कथी देखेबा? भी रे। हाँ? उठा के पटक। उठा के गदैया खा कऽ उठा कऽ पटकतै। अरे ई गोंति तऽ पटकतै। देबै, गोंति तऽ देबै। है कथी खेलिए कैला के सन पापड़ी? पैसा नहीं देला। पैसा काटि देबो कहलियै तऽ। तऽ काल काल काल्हि दो। कथी तू बुझै छही? तू कतबे तऽ जा ले काल के तने। ए काल्हि के हाँ, बेच बेच हाँ। हे बुढ़बा के, बुढ़बा के हे रे हे। बड़ जे ई नहि चिकरू हमरा। चल चढ़ जो। आ तू आता आ निकाल आ ना। आइए है ढौआ लाबा जल्दी से। तोरा देखे के की हालत करे देख ले भाई। तोरा काल काल नहीं छोड़। ए ए पहिला साल उनका हमर सन पापड़ी खेल के उनटे हमरा मारे देखी ता। तोरा चर्चा नहीं लेबो भाई, तू देख ना। देख बेटा के, अरे, छोड़ नहीं तू भी। केना छोड़ते एकरा गर्दन तोड़ गदैया के बेटा। आय हे क्या मार, क्या मार, आय हे क्या मार बोहा पोता के। पकड़ के देबो। क्या मार, क्या मार। छोड़ दे छोड़ दे। कोनटे 10 रुपया लागिए ना, केहन खरकटा था भीख मांगे। निकाल, निकाल। हमरा गाँव में चल 10 टाका भीख देता तोरा, 10 गो रहे भीख देबा वाला भीख मांगा खानदान के भीख मांगा बुढ़वा। ए सन पापड़ी खा के पेट नहीं भरता, बुझला कि ना? जा ना, जा। पेट नहीं भरता, वही ना जा। खन्नर ढुकल रहता, पेट में कछबी भ जाता। जा जा ना ते। ए फेर हम घटोइ देबा सब बुझला। इधर देखी, जा। जाइए। तोरा खाली मारि करे ले, तोरा खाली डरा देले कि चट्टा। नहीं डरेला तऽ हम कथी करिया? ला जूता खेला ने, जो काम कर दो कोदारी लगा। अरे रुको। देखी गई जदैया के दिया माय के माय के पूरा सठा देलकै। कते? कते रुपया के? 50 रुपया के छलैया ओहिमे। जेना देलिए तेना खैलिए की तो ले बेटी खा। आगे है ये नहीं तकी त ओहिमे ओतबे छलैया। हमरा की पता कते छलै से? त पूरा खा के तोरा अहाँ देखलिए हम खैली से? दुनू ला। हाँ, अहाँ देखलिए हम खैलिए? कोन कोन सबूत है हम खैली से? तोरा गवाही धऽ के गेल छलुआ ना? हाँ, तो हम गवाही हाँ, धऽ के छला। तो हम गवाही देली ना तो हम नहीं खेने छी। तू जे तऽ देने के खा से। लेलकै? हम ना नहीं। तू नहीं देखलहिया? हम नहीं देखलिए। तऽ ठीक है, एतऽ ठाढ़ रह, एतऽ से नहीं जो, बैठ के खो। के हमर सन पापड़ी खेलकैया तकरा कंठ में कंठ गोला कऽ देने छलियै, ओकरा बेटा के खा लेने छलियै। ओना केना ओ काज बेट करै खाउ की सब हमर पूरा सन पापड़ी खा लेलक। ओकरा कंठ में कंठ सारू करू, ओकरा भाई के दरड़ के खा लू, ओकरा साई के दरड़ के खा लू। सै खौ की हमर सन पापड़ी खैलक, ओकरा भाई बाप के कर ने जाके होइक दू, ओकरा बाबा के सारा पर जाके धारा फिर दू, ओकरा बाप के मथ पर सोच गई। तोरा केना लगै? गाड़ी केना पड़ै छियै? तो तोही खेले हता। हम नहीं खेलिए। तोही खेले त हम लगलो नहीं खैले, खेलिए। लगलो हमरा खैले। नहीं लागलै, ककरो त लागल जे हेतै ना। खेलकै तकरा बाप के मथ पर सोच कऽ दू, ओकरा सारा पर जाके डाबा फेरू। भोइ खौ की भैया डाही हमर सन पापड़ी खैलक। जोगै कंठा सारू वाली, कंठा सारू भऽ जाउ तोरा। भोइ खौ की कही के एक एकटा गाड़ी 1 लाख के पढ़लियै या, एको गो जे बीमारी लगलै तऽ ओकरा बीमारी भऽ तऽ कान मुनि कऽ जाइए सौतीन, कान मुनि कऽ, कान में कंटन की बीमारी पकड़तौ गे, गे कान में कन गोजी धऽ लेतौ गे बेट खौकी।